सरकार दुल्हा कुंजसँ एलखिन, कहलखिन दाइ आइ लीला बहुत भारी छथिन, से चल वारी। डी जी पी रहै, डी जी पी ओ सङ्गे रहनि आओर बहुत लोक। जी सरकार। सरकार अपन कनि घुमि फिर लेलखिन आ कहलखिन चल। निकललियै, निकललियै तऽ पैदले एलखिन सवेरे। हँ, तऽ कहलखिन दाइ आइ बड़ भारी लीला छथिन, वारीमे लीला हेथिन, से चल, नामो दर्शन सब हेथिन। निकलि गेलियै सबगोटा, पैदले रहथिन। निकललखिन तऽ नरेगामे ओ कनिगो ब्रह्म बाबाके स्थान नहि छै, एतबे गोके मन्दिर बहराइ छै, तऽ ओतऽ गेलखिन। तऽ सरकार अपन कहलखिन एतऽ दाइ स्नान करबै, बिना स्नान केने नहि जेबै, से कोनो व्यवस्था हेथिन स्नानके? कहलियै जी सरकार, ओतऽ एगो घर छै ने डेरा जकाँ, ओकरा अङ्गना गेलियै। कहलियै यै कनि डोल आ बाल्टीन सब देबै, बाल्टीन दूगो आ लोटा आर बढ़िआँ अछि सरकारवला? तऽ हँ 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 दाइ, अहाँ कथी लऽ जायब, हे हम खेनिहारके कहै छी। ओसब डोलमे जल भरि भरिकऽ अनलकै। ओही बगलमे सबगोटा बैसलियै। सरकार स्नान केलखिन पहिने, तहन सब डी जी पी केलकै, तहन सब केलखिन। से हमरा कहलखिन जे तू स्नान कर। हम कहलियै हम तऽ केने रहियै सरकार। तब केने रही तऽ नहि कर, छोड़। आब ओहिठाम स्नान सरकार कऽ लेलखिन आ सब गोटा बैस गेलखिन। आब एते सत्संग हुअ लागलखिन। सबके पुछथिन जे अहाँ हमरा की बुझै छियै डी जी पी, तू हमरा की बुझै छह? सबके अपन जकरा जे भावनामे रहै सब अपन केहन। ओहिठाम सत्संग होइत होइत 1 बाजि गेलै, 1 बाजि गेलै। आब की वारी जेथिन सरकार? सरकार कहलखिन जे हे भूखो लागलो हन ककरो? सबके बारी बारीसँ पुछलखिन, भूखो लागल हन, भूखो लागल हन? नहि केओ किछु बाजलै। सरकार कहलखिन जे एकरा डी जी पी के तऽ भूख लागल हेतै। की यौ आनन्द शंकर, अहाँके भूखो लागल? तऽ ओ हँसि देलकै, कहलकै सरकार जे अपनेके इच्छा हेथिन। बुझलकै जे एतऽ की हेतै खाइ लए, तऽ अपन ओ अपन कहलकै जे अपनेके इच्छा हेतै। सरकार कहलखिन दाइ ई तऽ तोरे क्षेत्र छियौ, से आब तऽ सबके भूख लागल छै, किछु व्यवस्था हेतै खाइके? हम कहलियै हेतै नहि सरकार, अपने जतऽ छियै ततऽ खाइके घटी रहतै। आ कि ओही कालमे एगो लड़का साइकिलसँ वारीसँ आबैत रहै। ओकरा हम कहलियै हे बौआ सुन। कहलकै की? कहलकै हम कहलियै कि कनि मण्डलके आ राम कुमारके आ शोभितके तीनू कहियै कि कनि सरकार ओहिठाम ओ ब्रह्म बाबाके जे स्थान छै ततऽ सरकार बैसल छथिन, से दीदी कहलथि हन जाहि छियै तहि जल्दी आबै लए, हम तुरन्त जाइ छी। तुरन्त बेचारा गेलै छौड़ा आ सब दौड़लै, 10 गो पुरुष। कहलकै की दीदी की कहै छियै? कहलियै सरकार कहै छथिन सबके भूख लागल छै, से खाइके किछु व्यवस्था हेथिन? कहलकै 2 बजेमे की हेतै दीदी, एते आदमी किए? हम कहलियै हौ किछु नहि हेतै। कते आदमी रहथिन लगभग? लगभग आदमी बहुत रही, 10-12 गोटा अपने सब गोटा रही। कहलकै एते आदमीके तऽ बनेबै तखन हेतै, जे सरकारके आदेश हेतै बनि जेतै। सरकार कहलखिन नहि नहि ओ बनैवला नहि, तुरन्त भूखसँ लोकके जान जाइ छै, तऽ आब आदेश हेतै बनतै ता लोकके की हेतै, भूख लागल छै ने। तऽ हम कहलियै सुनऽ, ओकरा कहलियै एकातमे जा सुनऽ, सतुआ तऽ दोकानमे हेतै ने? हँ से किए नहि। कहलियै पहिने जा सत्तू चीनी नमक नेबो आनब। तेनाही कहलियै तेनाही अपन 4-5 किलो सत्तू चीनी नेमक लऽ कऽ एलै, बाल्टीन नेने एलै, फेर ओहि अङ्गनासँ जल आनलकै, घोरि घोरि कऽ सबके 2-2 गिलास 3-3 गिलास जकरा जे मोन भेलै से अपन पीलकै। सरकार कहलखिन किछु नहि भेलौ दहाइ, किछु नहि भेलौ, बड़ जोर भूख लागल यऽ हमरा, हमरा बड्ड भूख पीड़ित केने अछि, हम पायब। आब ओकरा आरके मोन डरा गेलै जे आब की करबै नरेगावला सब। ताबेमे ओ जे छौड़ा गेल रहै बजबै लए से कहै छै कि हौ बाबा रातिमे जे 4 डेकची दही पौरलकै काल्हि ओकरा एतै छेका छेकी करै लए, तऽ चलऽ ने ओकरे घरसँ दही लऽ लिहऽ आ ओकरा दही पौर कऽ दऽ दिहु, कीने कऽ बाजारसँ आनि कऽ दऽ देबै, एखन लऽ ने। हँ, मण्डल कहलकै हँ रौ, ठीके कहले रौ, चल चल चल। हम कहलियै भाइये तऽ गेलौ, चूड़ा दोकानसँ लऽ लिहऽ, पत्ता लऽ लिहऽ, नमक मिरचाइ लऽ लिहऽ आ दही नेने आबऽ। जहिना कहलियै तहिना बेचारा सब दौड़ल गेलै। सरकार लग के नहि जेतै, आब सन्मुख जतऽ बैसल रहतै हुनका नामपर तऽ की नहि होइ छै, आ जतऽ प्रत्यक्ष छथिन ततऽ कोन शङ्का छै। बस तुरन्त गेलै ई सब अपन लऽ कऽ चारू डेकची दही चूड़ा चीनी अचार नमक जे रहै सब लऽ कऽ एलै। सरकार कहलखिन आबि गेलै आबि गेलै। सरकार ठाढ़ भऽ कऽ कहै छथिन आबै जाउ आबै जाउ आबै जाउ आबै, चारू कात घुमिके हाथ डोलाके कहलखिन। आब कते ता अथी भऽ गेलै, बेर टरि गेलै, घसबहिनी सब घास छिलै छै, केओ हर जोतै छै, केओ महीँस चरबै छै। ओहि बड़का बाधमे वारी आ नरेगाके नहि बड़का बाध छै, बीचमे बान्ह जाइ छै, जतऽ जे रहै सब आबिकऽ भरि गेलै। आब ओहि बान्हपर की कहिअ बाबा, ओ दू पंक्ति बैसा देलखिन सरकार सबके, जते जोन बोन हर हरबाह घसछिलनी बकरी चरेनिहारि गाय चरेनिहारि सब बैस गेलै। सरकारो बैस गेलखिन, हमहूँ सब बैसलियै, जते गोटा रहियै सब गोटा बैस गेलियै। आ ओकरे आरके कहलखिन परस, आब ओ सब परसै छै। एक मुट्ठीके चूड़ा एतेक दही चीनी दै छै, सब पत्ता पर से बहै छै, सबके बराबर। सरकार कहथिन सबके बराबर, सब ग्वाल बाल है, सब ग्वाल बाल है, सब ग्वाल बाल है, सबको बराबर दो, सबको बराबर दो। आब सबके पड़ि गेलै। सरकार दुनू हाथे ओहि दहीके सानै छथिन, एक बेरके खाइ छथिन, एक बेरके लगबै छथिन, एक बेरके पाबै छथिन, एक बेरके पूरा मुँहसँ लऽ कऽ सौँसे लगा लै छथिन। वनभोज हो रहा है, हे आनंद शंकर, आज आनंद हो रहा है, आज वनभोज हो रहा है, याद रखना है, याद रखना है, वनभोज वनभोज वन। कोन लीला हमरा तोरा नहि देखेलखिन, कोन वृन्दावनवला लीला नहि एहि लोकके दर्शन करेलखिन सरकार, की नहि एहि लोकके केलखिन। लेकिन हमरा सन खराब एहि दुनिआँमे नहि केओ छै, केओ नहि पैदा लेतै हमरा सन खराब लोक, जे हमरा ओहन ओहि कचरासँ ओहि दलदलसँ झट्टा पकड़िकऽ निकालिकऽ आनिकऽ राखि देलखिन। आ तैयो हम सरकारके सङ्गे बदमाशिए करैत एलियै आइ तक, आइयो तक हम करै छियै बदमाशी, हम बुझै छियै, नहि छै जे नहि बुझै छियै। ओतहि अपन साँझ पड़ा देलखिन, साँझ पड़ि गेलै, ओतऽसँ सरकार कहलखिन आब चलो अपना अपना धाम, चलो अपना अपना धाम। ओतऽ सरकार घुरिके एलखिन, दुल्हा कुण्डपर गेलखिन। हमरा कहलखिन चलो चलो दुल्हा कुण्ड, वहाँ पर कुछ खाना है। कही आब की खेथिन सरकार। तब हमरा कहलखिन कि हे तोरा कती कालमे हेतौ सब चीज बनाकऽ बलहासँ आयल? कहलियै 1 घण्टा। कहलखिन 1 घण्टासँ बेसी लागतौ तब हम नहि खेबौ। ओतऽसँ दौड़ल एलियै, छटपटायल मुखियाइन रहै जमुआवाली, कहलियै ये जल्दी जल्दी चूल्हा जोड़ू ने, ये जोड़लियै, जे पार लागलै हैया बनेलियै। गेलियै, कहलखिन सरकार 10 मिनट बाँकी रहो, नहि अबितही तब हम सुति रहिती। तऽ अपन सबगोटा फेर कनि मनि सबगोटा पेलखिन। हमरा कहलखिन आब जो तू। हमरा तऽ 2 बजे छुट्टी होइ कि 9 बजे होइ कि 1 बजे, हमरा नहि कहियो एहि रास्तामे भेलै जे हम असगर केना जायब। एक दिन कहलखिन कि जे तोरा रास्तामे जाइ छी एती एती रातिके से डरो होइ छौ, आ वर्षाके टाइम रहै ने तऽ पानि रहै, तऽ एहि पारसँ मैयानिया आर कहै कि ई कैसा भागल है, ई किशोरी बाबासँ नहि बोल सकै छै जे बाबा हमरा सबेर तू छुट्टी दे, ई इतना पानी में छप्पर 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 कर रही है, इसका जान का कोई काम नहीं है, है कल हम लोग जाएंगे किशोरी बाबा से बोलेंगे जे एहि पगली को छुट्टी दे दो बाबा। नहीं देगा बाबा छुट्टी, जरूर देगा। ओकरा आरके होइ डर जे ई असगर राति बिराति आबै छै, कतहु नदीमे भैंसे जेतै खैसे पड़तै। ओहि दिन सरकार कहलखिन तोरा डर नहि ने होइ छौ? कहलियै नहि सरकार, हमरा कथीके डर है, अहाँ लगसँ जाइ छियै डर। आब की कहियौ बाबा, हेते मोटके अधसर साँप बीच रास्ता पर, नवकुंजसँ निकललियै आ ओ पोखरि जे छऽ ओहि पोखरिके बीचमे बैसल, आ इजोरिया ठहक्का राति हम आबैत, हम जे ढनमनेलियै ओ कमण्डल सब एना केलकै, आवाज केलकै। हम कहलियै हे सरकार, आइ हमरा अहाँ की परीक्षा, हम एते बलगर भऽ कऽ कहलहुँ जे हमरा कथीके डर हैत, आब तऽ हमरा घेर लेतै, आब एम्हर जेबै तऽ खेहारतै, एम्हर जेबै तऽ खेहारतै, आब हम की करबै, आब तऽ हमरा कोनो चारा नहि चलतै। आ ओ साँप नहि खेहारै ने करै। हम कहियै आब जे एम्हर दऽ कऽ जेबै तऽ दौड़तै हमरे पर, एम्हर दऽ कऽ जेबै तऽ हमरे पर दौड़तै। तखन कहलियै आब घुरिए जाइ छी। फेर कहलियै घुरबै तऽ कहथिन, कहलियै हमरा नहि डर होइए तऽ आब आब कथी लए घुरलिही, ई मनमे एलै। कहलियै सरकार आब काटि लेतै तऽ काटि लेतै, हम जाइ छी। आ कि जे कहलियै सरकार काटतै तऽ काटतै, हम जाइ छी। आ कि सीधे ओ हम एहि कातसँ एलियै ओहि कात ससरि कऽ चलि गेलै, सीधे चलि गेलै स्थिर ससरि कऽ। तऽ हुनकर परीक्षा आ हुनकर लीला, हुनकर बात के बाजि सकैए? ककरा ओते बापके दिन छियै जे लीला ओ केलखिन क्षण क्षणमे मिनट मिनटमे, ओ ककरा सामर्थ्य छै जे एहि मुँहसँ निकालि लेतै? हौ बाबा, आँय निकालि सकै छौ? तोरे केना रखलखुन, की की केलखुन, आइ कतऽ बैसेने छथुन, आइ की करबै छथुन, तू जानैत रहो? आँय केओ जानैत रहै? दिनमे दिनमे हमर साउस हमरा कटु वाणी कहलकै जे तू इंजीनियर लग जा कऽ डाइन सीख लेने हन, हमरा बेटाके खेला। आब हम बुझै छी। हम आब की कहियौ, हम पलङ्गपर सुति रहलियै आ खूब सरकारके ध्यान कऽ कऽ हेमो ढकार भऽ कऽ कानऽ लागलियै। कहलियै सरकार, एहि लए अहाँके हम सङ्ग केलहुँ, डाइने जोगिन होइ लए। आब कहू, एक तऽ एहन अन्याय भेलै, आब साउसे कहै छै डाइन तऽ दुनिआँ किए नहि कहतै? आ कि बाबा 7 साँझ नहि पड़लै, सरकार पहुँच गेल। सरकार कहै छथिन दाइ दाइ अहाँके की भेल, धैर्यसँ रहू, हम आबै छी जनकपुरसँ। आ ओएहमे सरकार नवकुञ्जमे नहि रहथिन सरकार, तऽ ओ सबके कहलखिन एना ओना नहि केओ बाजलै। तऽ एतऽसँ जे हम गेलियै तऽ कानैत रहियै, तऽ बुढ़िया हमर कहलकै जे जे इंजीनियर लग डाइन सीख कऽ हमरा बेटाके मारि देलक। सुनि गेलियै हमरा कानल। ओही दिन सरकार निकललखिन, मने एतऽसँ घुर भ्रमण करै लए जाइत रहथिन, तऽ हमरा कहलखिन समय आबै छै, हम आबि रहल छी। तऽ कहै छै राम बाबा तू की सरकारके आनै लए गेलखिन, तोरे आनि कऽ बैसा देलकौ हमर। तऽ हुनकर लीला के बुझतै, हुनका के की करतनि? ओ हमरा तोरा तहन एगो एते बल अछि जे सरकारके तऽ बेर बेर देखेलखिन हम के छियौ से, तऽ ओ तऽ से छथिन, तऽ हमहूँ सब तऽ हुनके चरणमे लागल छियनि सब गोटा, तऽ छोड़ि थोड़े देथिन, छोड़थिन नहि। जेना हेतनि तेना ओहि धूलमे सब गोटाके जते परिकर छियै सबके अपन जहाँ जेथिन तहाँ लऽ जेथिन, लऽ अनथिन। एक दिन छियै सेहो आ बहुत दिन छियै सेहो, सबके ओहि चरणके धूलमे रहऽ पड़तै।